एना कैला बैठल छी कोनो काम धंधा करब तऽ नहि अरे होतै काम तऽ होबे करते ने कलकतिया वाली हँ एगो बात कहू कहू ने अहाँके तऽ ई पायल एते सुन्दर लगैए ने जे मत पूछू दूर जो पायल तऽ नीमन लगै एको गो पोती रहितै अपना तऽ पोतीके पायल दितियै से तऽ नहि है नसीबे नहि है तऽ की कहै छी बुढ़बा बुढ़ियाके कते पोता पोतीके इच्छा है लेकिन बुढ़बा बुढ़ियाके खुशी हम नहि दऽ सकै छी की कहै छी हमरा बाबू पोता पोतीके एते इच्छा है तऽ बेटाके दोसर बियाह करा दियौ ने नहीं कनिया तू एहन बात नहीं बाज अरे भगवान घर में देर छै अनहेर नहीं छै एक ने एक दिन ऊपर वाला सुनते ने बात हम कहै छियै एगो बच्चा के लागी के जनै है ओकरे सन के अतै ई तऽ घर के लक्ष्मी है वएह ने कहै छियै ने आँय कहू तऽ तऽ ओ हम जे दोसर बियाह करबै तऽ हमर घरे उड़ि जाय तऽ चिन्ता नहि कर धिया पुताके कोनो बड़का भारी बात होइ देखै छियै लोकके बूढ़ बूढ़मे धिया पुता होइ देबऽ वाला भगवान होती तऽ तोरा देतो हिम्मत से काम हाँ। ना हम तऽ भाग्यशाली छी से अहाँ से साउस ससुर भेटल है नहीं तो दोसर गोरा रहती तो ताने मार के मार देती कनिया हमहूँ सब तऽ भाग्यशालिए छी जे हमरा लक्ष्मी सन पुतहु है तब? काम धंधा कऽ कऽ दैया बड़का कऽ दैया कते कते अछैते पुतहुए चूल्हा फूकऽ पड़े ये पीछे हाँ, एने आउ ना कथी कहै छियै कहली अहाँके फूलो के तऽ बौआ नहीं होई हब तैयो अहाँके माय बाबू कते बढ़िया कते मानी है ए हमर घर के परिवार है ने से हमर भौजी के सब कोई लक्ष्मी माने लक्ष्मी बड़ बढ़िया अहाँके परिवार आइ ने काल के धिया पुता हेबे हेतै हमर भौजी के हमर ई ढोचिया ही बुढ़िया एक नंबर के दुनिया हाँ भैया कथी कर चाहिए नहीं कथू चल चलो चलो चल कते बढ़िया फैमिली ओकर एक हमर कोढ़िनिया बुढ़िया केहन है दिन राति हमरा तने मारैत रही एक एकर है कते बढ़िया खुशी से रोकी भौजी फूलो भौजी कतऽ छी कथी भेलै खाना बनि गेलै हाँ कखन बनलै चलू ना तऽ ना खाइ जा चल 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 कते जल्दी भोर भऽ जाय हाँ गे भाई गे my my ये भाई कते गेली रे कथी भेल ये भाई देखियो ना एहि बच्चा कतऽ से एलैया के दुना दी चौखट पर छोड़ के गेलै गय बाबू दाइ कते गेलै बाबू हय बुढ़बा की भेल या देखियौ ने बच्चा छलैया गेटे पर धऽ देने के नहि के ककर बच्चा छियै पता नहीं को करे लेकिन गेट पर चलै लेकिन हे बच्चा है बड़ चिकन हमरा बुझाय भगवान उपहार देने हमरा सबके अब ककर हेतै कनिया से कैला सोचै छा कोन जाति है कोन धर्म है माय कोनो जाति कोनो धर्म रहू ई तऽ अखन नादान बच्चा है ना नवजात शिशु एकरा की पता कथी भेलै से तऽ बुझलियै अरे देखी ना देखी देखी देखिए न यो बच्चा हाँ कोई तो छोड़ के गेल छलै अइया हाँ हमरा बुझाइया जे भगवान छलैया राजी तोरा पर तोरा भगवाने भेज देलको आब जे होय अपना सब राखि लियौ अहाँ बच्चा एते भगवान के पूजा केने छली लक्ष्मी भगवान के लक्ष्मी भगवान एलै घर हाय कथी भेलै अरे बहिर बता देखनौआ बच्चा छलैया भगवान उठि कऽ आयल छै अकना हे में जकर बच्चा तकरा दवा भी ने कथी करै छी लके ए रौ तऽ ककरा खोजतै जकर जे कहि के आँय नहीं का ओकरा राखऽ के छलै तऽ ओना छोड़ के थोड़ी जैतियै देखियौ अपना सबके भेटलैया जे खोजते तकरा दऽ देबै लेकिन अखन तऽ मानबै हाँ हाँ सही तो बड़ भाग्यशाली छ तोरा बेटा भेल कि बेटी बेटी है कि बेटा बेटी है बेटी है पोती है आगे में कुछ होय हमरा लेखे दे, पहले हमरा देख रे खिला छा रे। दिया हम बेटी है हमर बेटी है बहुते खुशी के दिन है लेना खुशी के दिन हो जो घर राखी ओकरा अथी करके राखू चल ना बौआ के हम नहा दै छी ना बढ़िया से राख जय भगवान जय भगवान हमर सबके नसीब उजागर कऽ देला ये आय आ पोती एलै आ पोती के ई पायल दऽ दे हाँ दऽ दियौ तऽ आइ तऽ नमहर हेतै तब ने देखियौ वहाँ छलै कहै छै दोसर बियाह करतै या ना करतै कनिया कते सोच में छलैया हाँ आब अपना दुनू गोरा के वारिस भेट गेल चलू चलू भोज भात सेहो ट्रिंग हमर बेटी पोती ले की सब लाइन देलिए लू खाओ खाओ बिस्कुट ए बिस्कुट हे भैया बाबू अहू न एते छोट बच्चा के बिस्कुट आ ई खेतै की कहिया कनिया खुशी से तो हम बता रहल छी कहिया हमर जल्दी पोती खाए वाला हेतै ई अभी दूध मात्र पीते। हाँ वो भैंसी के दूध। नहीं कोनो बात राखल है तैयो हमरा। मुआ। आ रागारी रागारी हम उकाटन से बल कते मन सजत में छोरी उकाटन से बल राखला करे चल गाय पोची गो पोची my आय के my कथी भेलै गाल में काजर लागल है आके। गो दैया गो त पोती है धिया पुता है त नहि नहि ग बाबू भ गेलै के भ मारने गले भऽ गेलै। जाते ही है दादी पीछे ही है हमर बेटी के मजबूत हेते हाथी। आ टांग के हाँ पोती एकर हमर पापा चलतै। कते पैसा कमावे? कते पैसा कते पैसा कमेते एकर ए, पापा? अते पैसा एते पैसा। अते पैसा आ हमर पोती नमहर हेतै टी कते माय बेसी नहीं कमा। ले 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 पीपीए आके खाने बउआ तो चल आ रहा बुआ के किरकार पूरा घर में सुनाई होत ना। हाँ भगवान घर में देर है अनहेर नहीं है। पता नहीं हमरा कहिया होती बउआ। चिंता नहीं करो हूँ के भऽ जायत। पर कतऽ लगा गेलै बौआ के रौ वही टोला दिसन लगाल छलियै। तोरा दिमाग हौ कि न हौ हैं? कैले मारे छ तोरा हजार दिन कहलियै बच्चा लगे दोसर ठाम नहि कतऽ घुमबै छी बुआ के रे? वही टोला लगे गेल छै। तो का ई चार के दिमाग खराब। नहीं मारो। आया तोरे पोती हमर भतीजी ने है से बुझलियै तोहर भतीजी हौ तऽ टोला में तो घुमै लए किया फिरै छी? तो वही टोला दिसन तो मात्र लगाल छलियै। छोड़ दे, एहिके बाद गेला तऽ हम चल घर चल। जा। ले ले आई हे पोती के कन्यादान करबै बाबा के बड़ धर्म होतै। हमर बेटी हमर बेटी का के केहन बात बजै छियै? हमर बेटी केहन बात करै छियै? हाय अहाँ के छियै? हटो हमर बेटी हमर बात सुनू ने ये हमें छोड़ के गेल रे ओकरा। अहाँके तऽ दोसरो भऽ जायत। कथी भेलै? हमर बॉयफ्रेंड हमरा छोड़ के चल गेल छलै समाज के ताना सुन के डर से हम छोड़ के गेल छलियै। ना झूठ बाजै छी। नहीं अब हम ही फंस गए। हमर बेटी है हमर बेटी है। कथी भेलै कनिया? कनिया भाई कौन हमर बेटी है? कनिया की भेलै? कथी के है उ? बाबू उ कहे ओकर बेटी है कौन हमर बेटी है? हमर बेटी कौन है बाबू? तोरा गोर लगे छौ बौआ तोरा दोसरो भऽ जेतौ लेकिन हमर कनिया के नहीं होतै। ये काकी हमरा अभियो बियाह नहीं भेल हम कुमारे छी हमर बॉयफ्रेंड के बच्चा है छोड़ के चल गेलै समाज के ताना सुन के डर से हम एकरा छोड़ के गेल छलियै लेकिन अब हम ही राखू। तहूँ एगो महिला छै बौआ या कृपा करी बाजी के कोई किसा नहीं लऽ जाय। अपन बच्चा के हम केकरो नहीं देबै। ए बौआ हे नहीं बौआ एते कर हम गोर लागे हम अपन बच्चा नहीं देबै। अब हम एकरा पास सुनो केला कोनी छियै? हमर बेटी के ला जाय है हमरा बेटी के हमर बेटी के ला जाय है। हमर बेटी है ई हमर छोड़ के गेल चलिए। बौआ रे नहीं हमर बेटी है। नहीं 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 हमर बेटी कथी भेलै? देखै छी बौआ के लऽ जाइ। हे कैला ला छियै? ये हमर बेटी है है हमर बेटी है ये। अरे बौआ अरे एके गो बात बुझ भगवाने ने देबा वाला भेलौ तऽ इंसान कतऽ से देतौ रे? हम आगे गोर लग छै हमर बेटी हमरा से नहीं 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 हम अपन जन्मल केकरो नहीं देबै। केकरो कोई ए बौआ हे जे पाइ कौड़ी ले भी लऽ ले गेला लऽ दे। ओ काका तोरा एकटा बेटा छौ कथी पाइ कौड़ी दऽ के बेच देबो? आ आ आ कहू आ कथी लेब? कुछो हम नहीं सब चीज हम देबै अपन अहाँके। बेटी लेब। कुछो नहीं बस अपन बेटी लेब हम कुछो नहीं लेबै। अरे माफ करू काकी। गए बौआ गए गए सुनू ना गे बेटी के बच्चा के दऽ दे गए। हमर बेटी बौआ के घर हम सुन के नहीं कर देबै। हमरा दऽ दू ना के पूरा धन निछावर है बच्चा के खातिर धन दऽ दऽ इसलिए नहीं अहाँ अपन बेटा बेटी के दऽ देबै दोसर कोई के तऽ कहब हम दऽ दै छियै अभिये महिला छी बुझि सकै छी हम दादी छी गे बौआ हम अपन बच्चा के अपने पालबै हम नहि देबै केकरो तै दिन में अकेला धोके गेली कहू तो समाज के ताना डर से छोड़ के गेलिए आदमी सब हमरा पर थू थू करते ताहि दुआरे अपन स्वार्थ के लागी छोड़ के गेली अभी तो हमर सबके माया लागि गेलै देखो जान बची बच्चा बौआ गे ये my गे ई सब तो बच्चे नहीं छोड़ी कते माया एकरा से भऽ गेलै से कथी करिए भगवान गे बौआ गे हम कथी करिए हम तो बड़का धर्म संकट में पड़ि गेलिए गे my आके समझाउ ना आके कोई से नहीं छलो चल मरते द्वारे लगे ये बारह बारह रात जाग के बच्चा के जाते चलिए पीछे चलिए से हाथ से हाथ भऽ गेलिए हम तऽ सोचलियै आब हमरा सबके जिंदगी में खुशी चलि एलै नहीं जाने चली कि कन के दर के खुशी है बेटी के नहीं खाना नहीं भगवान कह के देर के खुशी तो के ध्यान दिन कैला देखला ओ दिना हे भगवान हम तो बड़का धर्म संकट में पड़ि गेली ओते माया है बुझाइ हम नहि पालऽ सकबै एकरा ओकरा सबसँ नीक तरीका से रुक दऽ दै छियै केना जे- हमरा लगे हम एकरा एते नीकसँ नहि पालऽ सकबै जते नीकसँ अहाँ सब आइसँ अहीं सब एकर बाप मतार दादा दादी बौआ गे कहै छियौ कृष्णो भगवान के दू गो मतारि रहै एगो जन्म देबऽ वाला एगो पोसऽ वाला बुझियौ एहि बेटी के यहाँ जन्म देलियै यहाँ मतारि छियै लेकिन बड अहाँ सबके एहन माया देख के हमर कुहेसा फाटि गेलै माया के गाड़ी में ममता चुकि गेलै राखि लियौ अहाँके दोसरो गोर लगै छी अहाँके हमरा गोर नहि लगै छी हमरा गोर नहि लागै बेटी अहीँके है बुझलियै जखनी इच्छा हो तखनी आबि कऽ भेंट कऽ जेबै हाँ ये बहिन हम अहाँके जीवन भरि आभारी रहब जे हमर घरवाली के अचरा के ममता दऽ देली हँ माये माये बौआ कोनो चलि ऊपर वाला के गोर लाग जे पैर पैर चलू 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 बेटी सुति रहल चलू